अखिल भारतीय मिथिला राज संघ समिति के तत्वाधान में मंगल दिन राष्ट्रीय राजधानी दिल्ली स्थित जंतर मंतर पर पृथक मिथिला राज्य के लऽ कऽ जोरदार धरना प्रदर्शन कयल गेल। प्रदर्शन के नेतृत्व प्रोफेसर अमरेंद्र कुमार झा केलनि, जाहिमे हजारों मिथिलावासी आ प्रवासी मैथिल लोकनि अपन सक्रिय हिस्सेदारी देलनि। दर्जनों प्रवासी मैथिल आओर मिथिलावासी के लोक सब बतेलनि कि मिथिला राज्य अति आवश्यक अछि। मणिपुरी हिंदी के संग मैथिली का भी स्थान दिला आ मैट्रिक से लेकर मैट्रिक भाषा के आधार पर छोट सन राज्य आसाम भेट गेल। बंगाली के आधार पर, भाषा के आधार पर छोट सन राज्य बंगाल सेहो बनि गेल, लेकिन मैथिली के मैथिली से अनदेखा होइत रहल। एखन तक हम मैथिलवासी मिथिला राज्यक मांग कऽ रहल छी। जे सर आशुतोष मुखर्जी एहन कंट्रीब्यूशन छलनि जे कलकत्ता यूनिवर्सिटी में मैथिली का स्थान दिला आ हम सब एखनो तक अनदेखी के शिकार भऽ रहल छी। बात सब सहमति उठे प्रकाश में, अग्नि गीत छीट दे आकाश में, बात सब चमक उठे प्रकाश में, सिद्ध भौज क्रांति के भूर में, सिद्ध भौज क्रांति के भूर में, लागल छे कथी शांति भोर में। या राहुल गांधी के कांग्रेस पार्टी या फिर नीतीश कुमार के जनता दल you सब अपन वोट काल में सब जो वाग दिखा के जे हम मिथिला राज्य के निर्माण करब, मिथिला में औद्योगिक क्रांति लाभ जरूर कहै छथि, लेकिन चुनाव में वोट लेला के बाद ओ चिर निद्रा में सुति रहै छथि, बिसरि जाइ छथि मिथिला राज्य के। तऽ तमाम मिथिला क्षेत्र के सांसद विधायक जी से, जनप्रतिनिधि, मुखिया, जिला पार्षद, तमाम लोग से अपील अछि कि अहाँ सब खुलि के आउ। जेना वनांचल झारखंड बनलै, अटल बिहारी वाजपेयी जी के हम आइयो नमन करै छियनि, प्रणाम करै छियनि। हुनके समय में मिथिला मैथिली के विकासक कार्य भेल, 8वीं अनुसूची में मैथिली आयल। डॉक्टर सी पी ठाकुर पूर्व स्वास्थ्य मंत्री, हुनको धन्यवाद ज्ञापित करै छियनि एहि मंच से दिल्ली के, जो ओ अटल बिहारी वाजपेयी से मिलके मिथिला राज्य बनावे के लिए लगातार प्रयास कला। पिछला चुनाव में पीएम नरेंद्र मोदी जी मिथिलांचल में गेला और चुनाव से पहले कहला कि हम मिथिला राज्य के गठन पर जरूरी कदम उठाएंगे और मिथिला राज्य का गठन करेंगे, लेकिन ओहो लगे छै जे बिसरि गेला। आब हुनको विनम्र निवेदन अछि माननीय प्रधानमंत्री महोदय जी से पृथक मिथिला राज्य के निर्माण कराबैत उपेक्षित मिथिला के विकास के पटरी पर लेबा में सहयोग करैत और खास करके एहि मंच से सांसद पप्पू यादव जी के, सांसद कीर्ति झा आजाद जी के, सांसद गोपाल जी ठाकुर जी के, सांसद अशोक यादव जी के और खास करके नीतीश कुमार जी के अति निकटतम सहयोगी पूर्व जल संसाधन मंत्री निवर्तमान राज्यसभा सांसद संजय झा जी से अपील अछि जो निश्चित रूप से ओ एकटा अध्यादेश पारित कराबत विधानसभा में और ओकरा केंद्र के भेजथुन ताकि चिर प्रतीक्षित पृथक मिथिला राज्य के डिमांड पूरा भऽ सके। तो बहुत कम समय अछि और हम चूंकि पत्रकारिता से जुड़ल छी और मिथिला मैथिली आंदोलन में सब दिन आगाँ रहलहुँ हँ, आगाँ रहब। तो एकटा सुझाव सेहो अछि जे हमसब जते लोक एतऽ बैसल छी, दिल्ली में तो धरना चलबे करे, दिल्ली के अलावा झंझारपुर कुनौली बॉर्डर से जेना कि शिशिर जी के हम बहुत बहुत साधुवाद दै छियनि, पृथक मिथिला राज्य के लेल ही खगड़िया से लऽ कऽ पूर्णिया तक गेला और ई बहुत नीक काज केला, पदयात्रा केला, जाहिमे हिनका काफी सपोर्ट भेटलनि, मिथिलावासी हिनकर दिल खोलि के स्वागत केलखिन। तऽ एहिना शिशिर जी से हमरा सबके सीख लेबाक चाही और लाखों के संख्या में, हजारों के संख्या में मिथिला में चल के चक्का जाम हेबाक चाही, तहन सरकार सुनत, नहीं तो सरकार बहिर भेल अछि। एकर कान के इलाज केनाइ जरूरी अछि। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक मिनट, एक मिनट, आब हमरा